कहबी से जे कहबी से मोर की बोला नहीं तो कथी कहै छौ रे बजा खसवा एकरा से तू प्यार करी कगो छोरा मर्दाबा रखने होते कगो मनसा संगे रोइत होते चक्कर वाला बच्चा है नहीं है और लाके चानी का साथ अरे जान बुझ के बड़ नीक रही तें दुआरे सिया बाहर मुंह मारने फिरे छौ। भवानी शिव से करथिन रजिया महादेव अब घर बान्हब गलिया। यौ कतऽ जाइ छियै? की बात? घर में चावल उबल नहीं छै, ने आटा छै ने चावल छै। अहाँके कई दिन से कहै छी जे ई सब आनि दियौ तऽ अहाँ आनिए नहि दै छियै। तऽ आटा चावल नहि छै तऽ बाबू के कहियौ, बाबू आनि देत। तेल नहि है, नून नहि है, हल्दी नहि है, तऽ बाबू आनि देत। हमरा किया कहैत रहै छी? आइयो अहें कहियौ तऽ बाबू कतऽ से आनि देतै? बूढ़ सूढ़ के शरीर छै, ओइसे देख छियै बाबूजी के तबियत हमेशा खराब रहै छथिन, कतऽ से लौतै? अहाँ पैसा कौड़ी अहाँ काम काज करै छियै तऽ एको गो रुपया घरमे दै छियै नहि, तऽ कतऽ से लौतै बाबूजी? अहें कहियौ ने। आब जत्ता से लाबे, बाबू गार्जियन छै ने, ओकरा कहबै, ओ अपने व्यवस्था कऽ देत। आ हम कमाइ छै खटाइ छै तऽ हम की करै छै नहि करै छै ओकर ठीका तू ही लेने छी हे? आँय? ठीका नहि लेले छियै, मगर हमरा पूछे के पूरा हक छी कि हम अहाँके पत्नी छी और अहाँ हमरा शादी कऽ के घर में लायल छी। अहाँके किछु 6 महीना से देखै छी किछु अहाँ ठीक नहि करि रहल छियै। काम काज कऽ के आबै छी, पहिले आबै छलियै कते नीक घरमे रहै छलियै, खाइ पियै छलियै, जे चीज कहै छलियै जो चीज आनि दै छलियै। आ 6 महीना से देख रहल छी ने अहाँ एको गो रुपैआ पैसा घरमे दै छियै, ओहो तऽ हमरा कपड़ा लत्ता माय दे जाइए तऽ हम पेरे ओढ़ै छी। अहाँ एते दुख हमरा किया दै छियै? पहिले कते नीक अहाँ रहै छलियै, जतऽ से आबै छलियै, अच्छा तटवाली कतऽ गेलियै, ई चीज लू ने, ई चीज खरीद के लेलहुँ हँ। है आब की भऽ गेल? हमरा एनी से एना किया मुँह फेरै छी अहाँ से हमरा? अरे कहू। सब दिन के दिन एके रंग थोड़ी रहै छै? आँय, समय बदलैत रहै छै। हमरा पास अभी टाइम नहि रहैया, काम से हमरा छुट्टी नहि रहैया, ताहि दुआरे हम नहि टाइम दऽ पाबै छी अहाँके। ऐसन काम काज हमरा नहीं चाही जे हमर घरे वाला के हमरा से छीन ले। आँय, ई कोन काज छै? ये एते बड़के मेला दुर्गा पूजा चलि गेलै, अहाँ हमरा संगे कहियो मेला देखै ला नहि गेली। ई की कर रहल छी अहाँ? बाबूजी के कहै छी, बाबूजी कहै छै हमरा किछु पते नहीं है। अहाँ से पूछै छी, अहाँ कहै छी किछु पते नहीं है। जब हम अहाँ के पसंद नहीं चलो तऽ हमरा से बियाह कऽ के किया लेलहुँ? घर में किया लेलहुँ अहाँ? आइ जाकऽ दू पति पत्नी छी तऽ केहनो दिन गुजर काटि रहल छी। काल्हि जाकऽ दूगो बाल बच्चा होतै, ओहि बच्चाके भविष्यके बारेमे तऽ अहाँ एको रत्ती सोचबे नहि करै छी जे बच्चाके भविष्य की होतै, पढ़तै लिखतै। ओकरा जाके दूगो रुपैआ पैसा ओकरा लए नहि रखबै तऽ आगे जाके भीख मांगबै हम बाटी लगा के अगने अगने जे तू दे, तू दे एगो रुपैआ पैसा। अरे धिया पुता हेतै तब ने धिया पुता के बारे में सोचबै। अखन धिया पुता भेलै हन? आँय? अरे नहीं भेलै हँ अभी। ऐसे की कहै छी, जड़ि मजबूत रहै छै तभी फुनगी मजबूत रहै छै। अभी अहाँ दूगो रुपैआ पैसा कमा के नहीं रखबै, जिनी पबै तिनी उड़बै पुरबै। आ ई की शर्ट पैंट पहिर के जाइ छी, जेना जेना जाइ छी कोई दफ्तर में जा रहल छी नौकरी करै ला। तऽ कथी हम फाटल धोती पहिरलू? आँय, फाटल पहिर के लंगटे हम चलू? नहि पैंट शर्ट आ चश्मा जूता नहि पहिनू, नहि लगाउ तऽ की भेलै? बाबूजी देखै छथिन केना करै छै। कहली घर में एको साँझ के सीधा पानी नहीं, नहीं चावल है नहीं आटा है। हिनका मन खराब रहै छै, कतऽ से हम की करे, हमरा किछु नहीं पुराए। हिनका बेटा के कई दिन से कहै छै जे किछु नहीं घर में, कुछ नहीं समझै छथिन, ने कोनो चीज ला के दै छै। आ कहै छै तऽ उनटले हमरा पर बढ़तै छै, पुछथिन कथी करतै घर में, केना हमरा रखतै। की बात छै? बाबू, तू तऽ बुझै छह कि हम काम काज पर रहै छी। आँय, काम काज पड़ै छै तऽ एकरा समय नहि दऽ पाबै छै, ताहि लए ई हमरासँ जिद करै छै। की बात है, 6 महीनासँ हमरा समय नहि दै छी, हमरा मेला नहि घुमा देली, हमरा पाइ कौड़ी नहि दै छी, एना करै छी ओना करै छी। बुझा तऽ ई सब बात एकरा बजना जरूरी है? बौआ, हमरा तऽ मोन खराब रहैए तऽ कनिया कोनो चीज जे कहैत हेतौ तऽ समझाबऽके लेल ने कहैत हेतौ। अरे हमरा की समझेतै? हम बुड़बक छियै की कि पागल छियै जे हमरा समझेतै? तू अखन कतऽ जाइ छी? जाइ छी अपना काम पर जाइ छी, आओर कतऽ जाइ छी? काम पर जाइ छी? हाँ। अखन कोन काम पर जाइ छी रौ? आँय, 2 दिन का छुट्टी छै। आँय, हमरा नहि बुझल छै जे 2 दिन का छुट्टी छै तऽ तू जाइ छी काम कतऽ? के अलावो आरो कोन काम है कि नहि? दोस्त है, यार है, लोग से मिलबै मिल जुलबै कि घर में बैस के हम की करबै, अंडा पारबै? अरे तोरा 6 महीनासँ देखै छियौ घरमे एक रत्ती तो नहि रहै छी। आँय, अगर हम नहि रहबो तऽ घरके काज के करतै? आँय, बाजार हाट के करतै? कनिया जे कहैत हेतौ तऽ कोनो नीके बात ने कहैत हेतौ बौआ, नीके बात ने। कथी हमरा नीक कहतै? कनिया है तऽ कहा कनिया बनि के रहतै, लोकनिया बनि के कोशिश नहि कहा करै लए। आ जादे ओकरा अथी लगे तऽ कहा एतऽ से चलि जेतै। चलि जेतै? हाँ। हम कतऽ जेबै, कतऽ जेबै हम? जादे तोरा दिक्कत लागि रहतौ तू चलि जो ओतऽ से। नहीं हमरा हे। किछु नहि दिक्कत लगे, हम नून रोटी खेबै, एते रहबै हम, कतऽ हे, नहि कनि जेबै। कनि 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 अरे, हम- कथा तथा है है कतऽ चलि जेतै रौ? है ई ई ई की जादे बाजला? दिक्कत भऽ रहल तऽ कथी करबै? दिक्कत तू देने छी तखन ओकरा कथी हम दिक्कत होइ छै? एकरा भरि पेट भोजन भेट गेल, सब कुछ भेट गेल, आपस अच्छा। नहि भोजने टा से भऽ जाइ तऽ छै आओर कथी आँय? चाही भोजने टा से होइ छै तोरा से नहि पुछतौ रे बौआ बियाह भेलाके बाद माय बाप भने रहै छै लेकिन गार्जियन भऽ जाइ छै घरवाली ओ पुछबे करतौ ओकरा उधारि कऽ नहि अनने छी डोली साइज कऽ अनने छी बुझली हाँ, ना तऽ आनने छियै ने तऽ कहाँ नीक जकाँ रहै ला तऽ बुझलह नीक जकाँ नहि रहै छै आगे पीछे गारि हमरा नहि पढ़ै छौ करै ला गारि पढ़ै छौ गारि किया झगड़ा पढ़तै? करै छौ हमेशा माछी के तरह भिन भिनाइत रहे आगे पीछे करते रहे माछी जकाँ नहि भिन भिन आइ तऽ हम भिन भिनेबे करबै ने आइ महकै छियै हम जेना गोबर करसी नहि महकै तेना महकै छै जा बियाह को काल छलै तेँ सैंट छिटने छलै तेँ गमकै ज्यादे छियै दिमाग नहीं लगा ठीक छौ चुपचाप बहु छा तऽ बहु बन के घर में रह आ ज्यादे दिमाग नहीं लगा अच्छा ज्यादे दिक्कत भऽ रहल तऽ चलि जो अपन दुनिया देखी हम दुनिया बहुत बड़ा कतौ नहि जेबै एतऽ मरि जेबै भलका बुला कतौ नहि जेबै कहलामे नहि छै बेटी के माय बाप के नैहर से जे एक बार डोली उठे है ना तऽ सासुर से अर्थी उठे छी हम एतऽ से कतौ नहि जाय वाली छी हम ओतै रहबै एतऽ हाँ तऽ ठीक हो रह चुपचाप खाइ छा पिए छा पड़ल रह हम कतऽ जाइ छी नहि जाइ छी तो हमर ठिकाना नहि लेल कर देखै छथिन बाबूजी हिनका कहै छियै कोनो चीज तऽ कहै छथिन नहि कनिया तूहे गलत बोलै छ हमही गलत बोलै छी समझैए बुझैए नहि कनिया हम तऽ अपने नहि बुझि पबै छियै जे आखिर की चक्कर चलि रहल छै की बात छै आँय पहिने तऽ एना नहि करै छलै छौड़ा के जाने गेलियै केकर नजर गुजर लागि गेलै हमरा घर पर के कऽ धऽ कऽ धऽ देलकै की एकरे मन बदल गेलै पता नहि केकरो रखने है कि की करे है नहि करे अच्छा तो सुन सुन हमरा किछु नहि तो चिन्ता नहि कर हम पता लगबै छी कि आखिर ई जे किछु दिनसँ जे एना छौड़ा कऽ रहल छै आखिर एकर कारण की छै ए, ठीक बुझल ने तू चिन्ता तू जा तू टेंशन नहि ल कते टाइम लगा देलकै एखन तक नहि एलै हन ओना कऽ कऽ हम सबेरे सकाल बनि ठनि के तैयार रहै छी कि एते सबेरे सकाल मिल के तकर बाद चलि जायब घरोके लोक सब पीछा करैत रहै कतऽ जाइ है नहि जाइ है आ से एखन तक कोनो था पता नहि पता नहि कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै केकर एते बेसब्री से इंतजार कर रहल छियै अरे आओर केकर इंतजार करबै आँय अहें के नहि इंतजार करै छी अच्छा आओर हमरा जिंदगी में दोसर छै के अहाँके अलावा कोन ठिकाना यऽ केकरो और के रखने होय तऽ अरे केहन बात कहै छी अहाँ हमर जिंदगी में छियै अहें रहबै दोसर कोई नहीं रहि सके है सही में सही में एक बात और ख्याल रखू की तेसर अयबो नहीं करते एहिठाम आ तेसर की दोसरो छै सेहो निकलि जेतै सिर्फ हम और अहाँ अरे तऽ दुनू गोटा तऽ छेबे छियै ने अहाँके कोन चीजके कमी करै छी जे अहाँ कहै छियै जखनी कहै छियै तखनी 24 घंटा हम हाजिर रहै छी दिन होय राति होय आंधी आबे तूफान आबे बरसात होय हमेशा अहाँ तर हाजिर रहै छी सही बात ताहि दुआरे नहि अहीं खातिर हम अपना घरोवलाके बाहर भगेने रहै छी घर अच्छा। पर कहाँ रह दै छी हमहूँ तऽ अहीं लेल जी रहल छी मरि रहल छी सही बात अहिना दुनू गोटाके प्यार मोहब्बत हमेशा चलैत रहै तऽ बढ़िआँ रहतै की चलते रहत। हम लाख छुपाए प्यार मगर हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा छुप छुप के मिले के मजे कुछ और है आनंदे कुछ और है ना अच्छा अहाँ चाहै छियै कि जे जिंदगी भरि अहिना छुप छुप कऽ एक दूसरे से मिलैत रहे ई सब नहि चले वाला यऽ सीधे सीधे मुद्दा पर आउ की एगो बात कहू आब अहाँ अपना घरवाली के कहिया छोड़ै छी घरवाली के हाँ घरवाली के अरे घरवाली के कथी ला छोड़बे कोन जरूरी है ओकरा छोड़े के ओ घरवाली छै तऽ घर में रहै छै अहाँ बाहर वाली छै तऽ अहाँ बाहर में रहै छियै अरे जे सुख अहाँके दै छियै से सुख ओकरा थोड़ी दै छियै ओ भरि पेट भोजन करै छै घर में पड़ल रहै छै ओकरा छोड़े के कोन जरूरी है कन तऽ अहाँके कहैके मतलब जे ओकर स्थान जे छै से ओ अपना स्थान पर रहतै हमर जे स्थान छै से हम अपना स्थान पर रहबै एक बात कान खोलि कऽ अहाँ सुनि लिअ समझ गेलियै जे बाहर वाली बनि कऽ हम नहि रहब अहाँ हमरा की कहने रहियै जे बहुत जल्दी हम अपना घरवालीके भगा कऽ अहाँके बियाह कऽ कऽ हम अपना घरमे लऽ जेबै अहाँ खातिर हम अपना घरवलासँ पता यऽ बातचीत बन्द कयने छी सबकिछु हम बन्द कयने छी आँय ताकि हमरा अपना घरवला पर रहैके नहि छै हमरा अहाँ सङ्गे जियैके छै मरैके छै अहाँ सङ्गे सबकिछु करैके छै लेकिन अहाँ छियै जे आब हमरा पट्टी पढ़ा रहल छी जे घरवाली घरमे रहतै अहाँ बाहरवाली छी तऽ बाहरमे रहू अहाँ हमरा अपना औकात देखा रहल छी अरे की से बात नहि छै बात ई छै कि जे इज्जत अहाँके दऽ रहल छी जे मान सम्मान अहाँके तऽ ओकरा थोड़ी दऽ रहल छियै कोन इज्जत केहन इज्जत कोन केहन इज्जत के अहाँ बात कर रहल छी गाछी बिरछी में हमरा से अहाँ मिलै छी हाथा खाता में हमरा से प्यार करै छी ये हमर इज्जत भेलै ये हमर ठिकाना छै अरे तऽ और हम की कऽ सकै छी हम शादीशुदा छी हमरा पास पत्नी छै कुछ दिन के बाद धिया पुता होतै तऽ की हम अहाँ से बियाह कऽ के घर में रह जाउ वाह वाह बहुत नीक बहुत नीक। जब अगर अहाँके एते बात पता रहे जे हमरा घरमे बीवी छै, हम शादीशुदा इंसान छै, तऽ किया ककरो जिंदगी से खेलै छियै? आ अहाँके नहि प्यार करबाके चाही? जेहन भी अहाँके नसीबमे यऽ घरवाली, ओकरे साथ सबूर करैके चाही, संतोष करैके चाही। लेकिन ना, बाहर ऐश करै लए निकलि जाइ छियै एकदमसँ, जे 12 गो छौड़ी मौगी सब मिलबै, 12 रंगके स्वाद पेबै, आ जब खेलल भऽ जाइए तब घरवाली भऽ जाइए। अरे प्यार मोहब्बत तऽ केकरो से भऽ जाइ छै, ताहिके मतलब ई नहि कि ओकरा लोक शादिये बियाह कऽ कऽ लऽ कऽ चलि किया जाइ भऽ है। जेतै? आँय? किया भऽ जेतै आइ प्यार राधो कृष्ण से प्यार केने छलै हाँ। तऽ जरूरी नहि छै कि राधा से बियाह भेलै कृष्ण के, ओकरा बियाह रुक्मिणी से भेलै, लेकिन राधा से प्यार अखनो तक है कि नहि? अच्छा। पूजल जाइ है राधे कृष्ण के ने। हाँ, तऽ हाँ। जरूरी नहि छै कि प्यार के एकरे एकेटा से हम होइ छै। राधा नहि छियै, है ना? हम कलयुग के नारी छियै, और हम अहाँ से प्यार केलहुँ हन तऽ हम अहाँके घरमे जाकऽ बैठब तऽ बैठब। अगर अहाँ जा, नहि जा। मानलियै तऽ हम जाइ छी अहाँके घर पर जाकऽ हो हल्ला झा, ई कोन बात बजै छै? सही बात छै। अहाँ बता भेल कि पगला हम गेलियै? बता नहि भेलियै, पगला नहि गेलियै। पागल तऽ अहाँ भऽ गेलियै जे हमरा जिस्म के साथ खेल रहल छी, हमरा जिंदगी के साथ खेल रहल छी। अगर ई कहानी काल्हि के दिन हमरा घरवाला के पता चलतै, हमर घरवाला कखनो एक्सेप्ट करतै? हमरा रखतै? तकर बाद हम कतऽ तें जेबै? ने कहै छी जे बात है राज, ओकरा राजे रहै दियौ। ओकरा अच्छा। घर तक गांव समाज के लोक तऽ नहि जाय दियौ, नहि तऽ गांव समाज के लोक सब सुनतै तऽ की कहतै? दोसर तऽ हमरो बदनाम करतै, अहूँ के बदनाम करत। हम ओ नहि जानै छियै। हम प्यार अगर अहाँ संग केलहुँ हन, अहाँ हमरा साथे वादा केने छियै, वादा के निभाबऽ पड़त अरे अहाँके। वादा लोक ओनाहिते करै छै एकर प्यार में। अच्छा। कसम खाइ छै, झूठा वादा झूठा कसम खाइ छै। ताहिके मतलब की, देखियौ, अहाँके इच्छा छलै, हमरो इच्छा छलै, दुनू आदमी के इच्छा छलै, तें दुआरे प्यार मोहब्बत केलियै, मिललियै जुलियै। कोनो जोर जबरदस्ती तऽ ककरो साथे नहि केलियै। अहीं सन सन सोच रखे छै ने लड़का सब, ताहि दुआरे आइ हजारो लड़की रोड पर कानैत रहै छै ने। जबकि उहे लड़की के जरूरत पड़ै छै तऽ डिबिया लऽ कऽ तकने फिरै छै, आ जब ओकरा साथे मन भरि जाइ छै तऽ रोड पर छोड़ि दै छै ओकरा। ताहि दुआरे ने तो अहीं सन सन लड़का के लेल आइ कानून खुगले है ना जे 10 साल के जेल होइ छै। सोचि लियौ अहाँ, अगर हमरा साथे नहि बियाह केलियै, अपना घरवाली के नहि निकाललियै घरसँ, तऽ हो हल्ला तऽ घर पर करबे करब, साथमे केसो कऽ देब। है तऽ जाउ, हम डरे वाला नहि छियै। अच्छा। जे यहाँ के करे के से कऽ लिअ। जब अहाँ औरत छी, अहाँ के इज्जत के परवाह नहि, तऽ हम तऽ लड़का छी, हमरा कोन टेंशन है? अच्छा, परवाह दुनू के होइ छै। अहाँ अगर गाँव में चलबै तऽ अहाँके लोक नहि दूसत, अहूँके लोक दूसत, ताकि दुनिया के लोक जाने ना जे बहु रहते हुए छोरा मनसा केहन केहन अरे काज तऽ करै हम छै की से। जान गेलै कि अहाँ एते अपन तिरिया चरित्र देखा देबै? तिरिया चरित्र आँय? अहाँके कथी बुझाइया? यौ, प्यार केनाइ आसान बात छै? प्यार आँय? केनाइ कोनो छोरी आसान। मौगी खेलौना छै जे खेल लेलियै, मन भरि गेल छोड़ि देलियै, तोड़ि देलियै? आँय, प्यार के जूती नहीं समझल करियो औरत के। जब वह जूती अगर सर पर पड़ जाए छै ने, तो पूरा इज्जत के धजिया उड़ा दे छै। हाँ, तऽ ठीक है, जाओ, जे आ करे देखा के से देब करू। अहाँके, हाँ, देखा हाँ देब जाओ ना, अहाँके। देखा देबै। अरे तोरी के, ई प्यार तऽ हमरा भारी पड़ि गेल। हम सोचली कि घरमे हमर बहु होइए है, ताबे दोसरके साइड से रखै छी। साला ओ तऽ हमरा माथा पर चढ़ि गेल। कोनो ने कोनो एकरा उपाय हमरा करे पड़तै। बाप रे बाप, घरमे जाउ तऽ घरसँ परेशान भऽ जाउ। अरे तोरी। ए कनिया, कोन किया छ? की भेल? हमरा की हेतै काका? किया नहि कानबै आँय? किया नहि कानबै? अरे की भेल? घरमे किछु भेल? हा, आँय? घरमे की हेतै? घरमे तऽ आइ तक हमरा कुछो नहि भेलै, लेकिन बाहर बहुत कुछ भऽ गेलै। बहुत किछु भऽ गेल? हिनकर बेटा हमरासँ प्रेम करै छलनि। हैं? हे हे हे, की बजै छ तो? है है नहि करथिन जे हैं? कहै छनि से चुपचाप सुन। नहि नहि, हम सही टोकि बात बजै हे, छियनि आँय? हम टोकि देलियै तऽ एकर मतलब कि हमरे गरामे जे छै से फसरी लटका दऽ, हैं? फसरी हम किया लटकेबनि? जे सच्चाई छै से कहै छै। नहि हिनकरा विश्वास हेतनि तऽ अपना बेटा से जाकऽ पूछथिन गऽ, है ना? हे, एकटा बात कह, हमरा बेटाके बहु नहि हैं, तोरा से चिक्कन कनिया कऽ देने छियै। हाँ, हैं? हाँ। खूब नीक जकाँ दुनू प्राणी रहै छै, आ से तोरा से प्रेम करऽ हिनकारा लगतऽ। पुतहु सन सन ने एहि दुनिया में बहुते के बहुत चिक्कन छै। अपन बहु नहि कहै छै खट्टा, अनकर बहु मीठा। अनकर बहु सड़लो रहै छै ने तऽ छौड़ा मर्दाबा के नीके लगै छै। अपन बहु केतनो सुन्दर रहै छै ने तऽ कुछ दिन रहला के बाद छुछुन्दरे भऽ जाइ छै। और ई चीज सच्चाई छै जे हिनकर बेटा हमरा से प्यार करै छलन, आ प्यार केला के बाद आ आइ हमरा यूज केला भऽ गेलै हन। तऽ आब हुनकर बेटा जे अथी बदलै छनि तऽ हम एना थोड़ी छोड़ि देबनि? आँय, ये कहथिन जे ठीक काम केलकनि हिनकर बेटा? जब घर में बहु छबे करे, सब चीज छबे करे, तऽ की जरूरी छै पराया औरत के तरफ देखे के? की जरूरी छै पराया औरत के देखऽ जिस्म कनिया। से खेले के? देखऽ हे, आँय? ई सब मजाक जे छै ने, हाँ, हम किया मजाक करबै? मजाक नहि ननदोस करब। छथिन कि बहिनो छथिन हमर जे हम मजाक करबै? ने गाँव के ससुर छथिन तऽ ससुरे नहि भेलखिन। हम हिनकर शपथ खा कऽ कहै छियनि काका, ई बात सच्चाई कहै छियनि, सही छनि जे हिनकर बेटा हमरासँ प्रेम करै छलनि। जहाँ तक शादी बियाह के बात चले नहि छलनि जे हम अपना बहूके भगा कमा के घरमे राखब, हम ई करब, ओ करब, सब चीज करब अहाँके। आ तब आइ हमरा साथे खेलल भऽ गेलै तऽ आइ हमरा अथी नहि, जेना दूधमे से मक्खीके निकालि कऽ फेक दै छै, तेना अपना जिंदगीसँ निकालि कऽ हमरा फेक देलक हन। इहे कहथिन जे हिनकरे बेटीके साथे अगर हमरे भाय बाप की कोइ रहिते रहए, अगर ई कांड करिते तऽ हिनकर दिल पर की बीततनि रहए? आँय ई सोच के देखथिन बूढ़ बुजुर्ग छथिन। देख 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 कनिया, हाँ तू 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 ई बात ठीके कहै छह। हाँ हम ठीके कहै छी, हम झूठ किया कहबै? आँय? यदि हम- हिनकरा बेटा के खातिर हम अपना घर वाला के आइ 2 साल से हम गाँव नहीं टपऽ दै छियै। कहलहुँ नहि हमरा बोखार लागल यऽ, ई होइए उ होइए, हरदम हम अपना घर वाला से काहे खट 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 कऽ के रखै छी। आब समझ में आबै छै जे अपन पति केहनो खरापो रहै छै ने तऽ पति पतिये होइ छै ने। दोसर चौरा मुनसा के निकाल के लेल झांसा दै छै, के निकाल के लेल प्रलोभन दै छै, लेकिन जिंदगी से जब खेलल भऽ जाइ छै ने तऽ उ खेलौना समझ कऽ तोड़ि दै छै, फेंक दै छै। एह कनिया, मानि कऽ चलऽ जे ओतऽ छौड़ा छै, आँय, लेकिन तोँ तऽ महिला छलह, औरत छलह, आँय, तोँ अपन घरवलाके छोड़ि कऽ आ केना हमरा बेटा सङ्गे फँसि गेलहक, केना फँसि गेलहक? कहीं ना कहीं जिंदगी में हर औरत के ना घर से किछु ने किछु शिकायत रहै छै, तकर बादे उ बाहर सुख खोजै छै कि जे ताकि हम बाहर मर्द सब मिलबै तऽ हमरा ई ने चीजके कमीके पूरा करतै। ताहि दुआरे औरत कदम उठा लै छै, है ने? आ जब कदम उठा लै छै तऽ ओहिके बाद मर्दावा लोभ दऽ कऽ ओकरा अथी कऽ कऽ बहला फुसला कऽ ओकर जिंदगी खराब कऽ दै छै। आ जब ओकर जिंदगी खराब कयल भऽ जाइ छै तब ओकरा माय बाप सुझऽ लागै छै, बहु सुझऽ लागै छै, बेटा बेटी सुझऽ लागै छै। आँय जखन तू बुझै छलह जे हमर बेटा बियाहल छै, ओकरा बियाह कऽ देने छै, तोरासँ चिकन बहु छै, तऽ तोरो ई ने हमरा सोचऽके नहि चाही। समझैथिन। आँय, तोरो ने सोचऽके हमरा तऽ चाही। सोचैके चाही। तऽ ठीक छै, हम गलती केलियनि तऽ हिनकर बेटा कोन नीक केलकै? आज हिनकारा बहु बेटी के संगे अगर हमर सिंह चाहे हमर भाई चाहे तऽ तो हमर की बेटा चाहै जे छह? की चाहै छह? आँय, तऽ हिनका नीक लगतै नहि, ने? की चाहै नीक लगतै छह? ने? की चाहै छह जे की तोरा चाहै छह? तोरा बियाह कऽ के ओहि घर में लऽ आबऽ? बियाह कऽ कऽ काका एक चीज और हम समझा दै छियनि, हिनकरा समझ से बाहर छनि ई चीज, है ना? आइ काल्हि ई प्यार मोहब्बत के झांसा दऽ कऽ छौड़ा मुसा छौरी मौगी के घर उजाड़ि रहल छै। आ छौरी मौगी तऽ बेवकूफ हेबे करै छै जे लोभ में फँसि कऽ अपन दुनिया उजाड़ि लै छै, आ तकर बाद रोबै के अलावा ओकरा जिंदगी में किछु नहि मिलै छै। लेकिन अगर छौरी मौगी जाहि दिन अपने आप पर उतरि जाइ छै तऽ छौड़ो के जिंदगी के तबाह कऽ दै छै, ओकरा देखऽ पूरा कनिया, खानदान के तबाह कऽ दै ताली छै, से एक याद- हाथ से नहि हँ। बजै छै, दुनू हाथ से हँ, बजै तऽ छै। दुनू हाथ से बजलै ने। हमर बात सुन, हँ? देखऽ आब जे किछु बेसी बातके बढ़ेबह तऽ बदनामी तोरो हेतह आ हमरो हेतह। एहिसँ चिक्कन छह जे समाजोमे जे ई बात जेतै तऽ दोख तोरे देतह, हमरा बेटाके नहि देतै दोख। अच्छा, बुझलह? नहि नहि, हम एकटा बात कहै छियह, हँ, एहि बातके अपना आप तक राखऽ, बुझक जे कोइ नहि बुझने छै, हम बुझै छियै, तू बुझै छह, हमर बेटा, हम अपना बौआसँ बात ओ करै तऽ छियै। हाँ, आ ओ तू तऽ शान्त समये रह। बतेतै, ओ समये बतेतै जे हम अपने आपके शांत करैके हेतै तऽ शांतो कऽ लेबै, आ नहि आगाँ बढ़ैके हेतै तऽ आगो बढ़बै, है ना? किएकि जब तक मर्दावा सबके सबक नहि मिलतै तऽ एक के देखनी दोसर सुधरि नहि सकै छै। फेर बुझतै केना जे औरत पैरके जूती छियै? उहे पैरके जूती जब तक सर पर के पहुँचेबै नहि तब तक छोड़बै नहि, है ना? तखन लभक- जे मोन छौ से जा कर, जे जा, मोन जे छै मोन छौ से कर। हिनकर हैं? चपरासल बोली रहै छनि, चपरासल अरे बोली। हम तोरा हैं? समझाबै छियह। समझाबै छी। अब एहि हमरा बात के समझाबै से जते नीक अपन अथी बेटा के करबह ना, समझैथिन। हाँ, हैं? तऽ ओहो घर वाला हाथ से निकलि जेतह, ए, बुझलह हमरा ना? निकलि आ जेतै तऽ हमरा हिनकरो घर के पुतहु के ख्वाब नहि नहि रहऽ देखह, देबै। हिनकरो हमरा घर के घर के चैन से ख्वाब जियऽ नहि देबै। देखह। सेहो कहि देलियनि, दुनू बाप बेटा के भीतर घुसा देबै। भीतर घुस। कहाँ गेलौ ये? यौ कहाँ गेली? की बात? कहली खाना लाओ ना, भूख लागल है। खाना? हाँ। आ हम दिए निकाल कहाँ, हमरा हाथ से खेबै? जा, केहन बात करै छी अहाँ? अरे अहाँ हाथ से नहि खेबै तऽ केकरा हाथ से खेबै? आँय? गई माय गे माय, किन्नी में सूरज उगले से हमरा हाथ से खैथिन खाना? आँय, अते दिन से कहै छली यौ कहाँ गेलियै यौ, खाना खा लिअ ना, तऽ अपने हाथ में निकाल के खेबो, तोरा हाथ से नहीं खेबो। आइ बड़ा प्यार जतबै छी, की बात छै? सुनू ने। हाँ। एते दिन हमर तबियत ठीक नहि छलै, मोन हमर ठीक नहि छलै, ओ। ताहि दुआरे एते दिन उल्टा सीधा बात कहै छलै। लेकिन आब अहाँके हम कुछो नहि कहब जैसे अहाँके दिल पर चोट लागे, ठेस पहुँचाए, कहियो नहि आब एहन बात कहब। हमरा तऽ बुझाया कि कोई मठ मंदिर गेल होते, कतौ से जंतर उंतर लेके आयल होते, आइ माथा एकदम से शांत भऽ गेलै ने। आब जे कि कोनो समझिए। दोसरे बात छै यौ? एहन कोनो बात नहि छै, बस कहीं देर के लिए बुझू कि हमर दिमाग घसकि गेल रहै, तें तऽ उल्टा सीधा बात अहाँके कहै छलहुँ, उल्टा सीधा बात अहाँ साथे करै छलहुँ। आब जे भेलै से भेलै, बातके खतम करू, लाउ खाना निकालू आ दुनू प्राणी संगे बैठ के खायब। सच में? सच में। सच में अहाँ पहिले लेखा हो गेलियै? हाँ, आब हमरा पता चलि गेलै कि जे भी होइ छै पत्नी के दर्जा कोई दोसर औरत नहीं कऽ सकी है। देरे सही, मगर अहाँ के समझते आयल कि बीबी की चीज है? आ किया नहि, झाड़ू जखन लगतै तखन अकल तऽ खुलबे करतै ना। कथी कह- अकल खुलबे करतै ना। कथी कहै छथिन बाबूजी? रे, कनिकबो लाज शरम नहि होइ छौ तोरा? हैं मरि ने जो जिंदगी सा आब लाज के कोन बात है कर आँय? आब अपना पत्नी के पहले देखे नहीं चाहे छलै, आब देखे लगले तऽ देखियौ आब बुढ़वा के तकलीफ होय बाबूजी लगले हाँ इनका कैसे कुछ नहीं कथिन ऐसे हिनकर बेटा 6 महीना के बाद हिनकर माथा स्थिर भेलै आइ जाके हम अस्थिर केना नहि हेतै कनिया राज की छै से तो नहि ने बुझलहक हैं राज जखन कहबा ना तऽ प्यार के तर से धरती घसैक जतऽ हैं ऐसन की बात कह देलकै हमर घरला से हमरा राज नहीं पता छी की अरे बात ओ तऽ बाबूजी? बुझक तोहर जिंदगी बचि गेल बुझला ना किछु हो ना ने गेलै अरे अरे ठोकर उकर ना ने लागै छलै कोनो चीज ना ने भेलै कथी भेलिया अरे बाबू कुछो से कुछो बाजे है एकरा बात में केला रहै छी? अच्छा बाबू बजै छै गलत बुझली ना कथी- बाबू गलत बजै छै कथी तू कहै चाहै छ बात की छलै से बुझलह कथी छलै है अरे ई जे छै ओ गाम के नहि छ रमेशवा नहि छै रमेशवा हाँ तकर कनिया के संगे फसल छल बुझला काय my गे my आइयो अहाँ केहन छी या हम तऽ अहाँके देवता समझै छली कि हमर पति परमेश्वर हमरा लिए एते हमरा 6 महीना दुख देलक तैयो हम अहाँके किछो नहि कहली मगर अहाँ एहन छलियै आइयो केहन छी अहाँ हम तऽ कहै छली हमर पति परमेश्वर छै हमर पति देव जी जे करै छै ओ ठीके छै अरे मगर बुढ़बा- हम नहि सोचै छली जे कभी जाके अहाँ एते गिर जेबै कि एगो पत्नी के रहते यहाँ दोसर छोरी मांगै से जाके दिल लगा लेबै अरे बुढ़वा झूठ बजै है कुछो से कुछो हाँ, बजै है हम ई सटिया झूठ ने- बजै छी। झूठ ने बजै सकै हम छी। झूठ तू बजै चाहै छी। छा कि पति पत्नी में दुनू में झगड़ा भऽ जाय लड़ाई अच्छा भऽ जाय अरे बौआ अते दिन तोरा ई कनिया तीत लगै छलौ एक रत्ती टोकि दै छलौ तऽ 1 लाख बात कहै छलियै आइ तोहर अचानक मूड चेंज तऽ भऽ की गेलौ तोरा मन में की लागे कि दिन दिन आ दुनू गोटा लड़ाइए झगड़ा करते रहिए अच्छा। अपना पत्नी से प्रेम नहीं करिए प्यार मोहब्बत नहीं करिए ई प्रेम 6 महीना तक कतऽ छलौ ई प्रेम कतऽ छै हैं? एखन? रे ई जे हमरा डाँटि कऽ तू चाहै छै जे हम बुढ़वा के मुंह बंद देखा कऽ झूठ दियै। फूस हमरा कनिया के नहीं झूठ फूस। एकरा बात बाबूजी में नहीं रहे आब। देथिन एकरा जेकरा जे रहे के मन है तकरा जे ए, रहतै। कनिया। हम जत्ता के छियै ओत्ता चलि जेबै हम तोरा पर नहीं रहबो जा। बाजार खसा जे तू देबो। बता भऽ गेली, पगला गेलही? हम बता भऽ गेलियै हमर हन। बात सुन ना हम केना बुझलियै आइ हम जे छै से चलल जाइ छलहुँ हँ हाँ। हँ आइ जकरा संगे प्रेम करै छै ना हँ ओ रास्तामे भेटल 1 लाख बेज्जत केलक बुझल आ धमकी देलक हमरा कि जँ ओहि घरमे हमरा आ सेहो बियाहल छै आँय ओहि घरमे हमरा बियाह कऽ कऽ तोहर बेटा नहि लऽ गेल अरे एकरा बात में अहाँ नहीं जाओ बुढ़वा कुछो से कुछो बाजे है। बुढ़वा किछु बजै छै सबरा बुढ़वा बुढ़वा बजै छै फेर देखा। बुढ़वा बजै छै बुढ़वा बजै छै अच्छा अहाँ के बाबू जन्म देलक पढ़ेलक लिखलक खेलक आज जाके शादी बियाह केलक के कते दिन अहाँ के निवास्ता केलक बाबूजी झूठ बोले छै अरे- हम झूठ बोले छै बाबूजी झूठ बोले छै अहाँ सच बोले तू देखली अपना आँख से हम तो अपना आँख से देख बजा के आनि बजा के आनि आउ। केकरा बजा के आनि? केकरा बजा के आनबह? ओहि मौगी के बजा ओ के मौगी आनि आउ। झूठ फूस के हमरा पर इल्जाम अच्छा। लगावे फसावे चाहे छै केनाहितो एकरा से बियाह कऽ लू बियाह। अपन से के भगा देने दिल्ली पंजाब हैं मर्दबा खटे कारखाना मौगी गांव में खोजने घरे ठिकाना ओ हमरा जान रे बुझ के बौआ। फसावे ला चाहैए बिना गुड़ के जे छै ने चुट्टी नहि लगै छै चीनी जतऽ रहै छै ततै चुट्टी लगै छै बुझली ना रे लाज नहि भेलौ रे एकरा से सुनर मौगी छै बाबू झूठ हाँ? बात कहै या मौगी उल्टा सीधा बात कहै। ओ मौगी हमरा कते दिन से पीछा करै छलै कहै छलै हमरा से प्यार कर लेकिन हम नहीं चाहलियै ने ताहि दुआरे फंसबे के फिरकार में लागल है अच्छा हाँ, मौगी फंसबे के फिरकार में लागल है मौगी एकरा पीछा पीछे घुमै छलै ई एकरा पीछा पीछे नहीं घुमै छलै एक दिन के 6 महीना से खाना खर्ची जे घर में अहाँ बंद कइने छियै सोचै छियै कि मौगी कथी खाए नहीं खाए भल तऽ हमर भाई बाप जे हमरा मोटे के मोटा सब कुछ पहुंचाबैया दैया तब ने हम खाइ छियै रहै छी दोसर मौगी जे रहितै घर में से 5 मिनट रहितै रहे भागि गेल रहिती के आँय एकटा दू काटि के हम माथा पर रहै छी आ तू बाजार खसुआ कमाइ छै तऽ छौरी मौगी में लुटबै छै छौरी मौगी के दै छी अरे ओ बड़ सुंदर है हम नहीं देखने छियै ओकरा से आँय ओकरा तऽ बेटवा अरे डाहि के जे भेलै बेटी हमरा जे नजर में आ जेतै तऽ ओकरा हम खच्चार कच्चार भरि दे कथी बुझै छै ओ कनिया कथी जेल बुझै भेजऽ छै? के धमकी देलकै ये कि हमरा तऽ तू हमरा मान बियाह- गेल हा आँय? तू मान गेल हा केना नहि मानबै आँय? यौ केना नहि मानबै तू हमर आँय? गार्जियन तू छह, ओकर ओकर बेटा- जिंदगी बर्बाद केलही तू देखे गेला ओकर आँय? जिंदगी बर्बाद केलियै? ओ झूठ बजै छै तऽ झूठ नहि बजै तऽ की? झूठ सारा सारी बजै झूठ छै। बजै। ओहिना बाजि देतै कोनो आँय? बाबूजी तऽ जखन चुप को- ऐ, रहथिन हमरा ये हिनका कहै छै चुप रहथिन ओकरा आबे देथिन ओतै नहि घर में रहेला छोटा में हाथ लगबे सीधे छोटे के फेंक दे कथी ओकरा बाप के घर है आ बियाह क के आयल है कनिया मामला बड आगू बढ़ि गेल छै आबे ना बुझल जब ना? आगू बढ़ गेल है आँय? आ एकरा त हम जे करबे से करबे करबे ओही जे तिरक दहे लोक हमरा बाप माय से बियाह कर ले रे बजा खसवा कोर फुट्टा नहीं तन आ रे कुछो से कुछो तू दुनू बुझा सठिया गेल हन पगला गेल हन, हाँ बुझली सठिया गेलियै ने सच आइ आइ भंडा फोड़ भऽ गेलो तऽ हम दुनू आदमी सठिया सही बात गेलियै। सठिया गेल हन आँय? ला, हमरा सठिया खाना दिया, गेलै। हमरा भूख लागल हम जाइ छी खाना। भूख लागल छै जो ने कहियो ई मौगी के देतौ नहि बना बनल के खाइ खाना। ला कथी ला घर में जे मौगी छड़ के कमा के जे दै छै 6 महीना से गुदिया सही लगा के तकरा तर जो उ दत बना के खेला ओकरा तर रहिया हमरा त नहीं कुछो कथी बुझ लेलिया आय सब दिन एकर पक्ष लेलिए हम एकर पक्ष लेलिए आय बाबू तू बात समझे के कोशिश कर एहन कोनो बात नहीं छै तोरा उल्टा सीधा बात पढ़ा देलका तू घर में आके तू आर अथी करी छह एना केना छोड़ि देबै आँय आब हमर सिया निकालि देलकै तऽ हम आब एकरा लग रहब। जे मन में आधा से तू समझ तो रहे आँय, कुछो से कथी कुछो कथी जे बजै छै से आँय आब हमर सिया भगा देलकै हमरा घरसँ हम आब तोरा घरमे रहबो एना केना तू घर में रहबी हैं एना केना जहिया जे रहबी? दोसरा मर्दवा के पीछे पीछे घुमली अच्छा। तहिया नहीं समझली कि हमर सिया रखत की भगा देत आइ त 6 महीना से हमरा खाना खर्ची बंद कइले त हम का कोनो छोरा मर्दा के पीछे जा छियै किया जो कोनो छोरा मर्दा के चूल्ही में नहीं जड़ देबे बजर नहीं खसा देबे एगो बात हमरा सिया नहीं जे दोसरा के सिया तर सुन ना, जाए तोरा हाँ? सिया छौ तऽ तू सिया वाली छी हमरा सिया रहे हमर सिया अपन पसंद नहीं रहे तोहर सिया हमरा पसंद पड़लो तऽ तोहर सिया हमरा कहने रहो है ना जे हम अपना मौगी के भगा के हम तोरा रखबो घर में यार लेकिन झूठ ने एते बाज दिन हम बर्दाश्त झूठ ने करियो। बाज उल्टा सीधा बात ने बाज हमरा घर में आबि कऽ हम झूठ बाजै छियौ हम झूठ बाजै छियौ तऽ चल डॉक्टर से आखन तू मेडिकल जांच करा तोहर वाला बच्चा अगर हमरा पेट में नहीं हेतौ तऽ फेर तू जे कहबी से जे कहबी से मोर की बोला नहीं तो कथी कहै छौ रे बाजार खसवा एकरा से तू प्यार करी कगो छोरा मर्दावा रखने होते कगो मनसा संगे रोइत होते केकर वाला बच्चा है नहीं है आ ला के चानी के साथ अरे जान बुझ के बड़ नीक रही तें दुआरे सिया बाहर मुंह मारने फिरे छौ आ खबरदार जे अगर हमरा बारे में उल्टा पुल्टा कहली तऽ समझ गेली देख हमरा हंसत खेलत जिंदगी में तू आगे नहीं लगा अच्छा। तू जता से रहता था चल जा झूठ फूस के तू ड्रामा नाटक नहीं नहीं कर की नहीं बुझली तू बड़ा जो तू बुझै छी कथी तू ई कथी भला हमरा बुरा बुझै है छी? ते लोग कनी मनी गलती हाँ, ऊंच नीच भ जाइ छै ते के मतलब ई नहीं कि लोग के गलती घर करे से उजाड़े के पहिले कोशिश सौ बार करी सोचे के चाही आइ हमर जिंदगी खराब भऽ गेलै तोहर वाला बच्चा हमरा पेट में छै आइ हमरा से हमर सास ससुर सब हमरा घर से भगा देलकै हम कतऽ जेबै हम एतऽ सच्चा रहबै। फेर फेर देखी फेर देखी देख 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 अब ला केना आब लेबै अलगे तमाशा भऽ गेला अलगे हमरा पहिने धमकी देने छलैया हम जे एकरा तमसेलियै ते हमरा धमकी देलक कि हम तऽ तोरे घर में जाकऽ रहबह तोरे ओहि घर में घर में रहतै हाँ। छोटा में हाथ लगाबे बाहर निकाल के फेंकबै कथी बुझली धोछी ले घर में घुसि गेलहुँ। निकाल धोछी केना निकल जेतै बाबूजी के रहै त छोटा ए, घुसि के में हाथ बाहर लगा के निकाल। निकालबै बाहर निकाल। धोछी, निकाल त बाहर कथी बुझलिए कतौ के बौआ खौआ कतै हमरा घर में अथी है अनाथ आश्रम है अनाथ आश्रम बुझली हमरा जखन स्थिति कऽ देलको तोहर से अरे हमर सही जिंदगी बात खराब कहै कऽ हो देलको। तोरा सही बात कहै सही बात कहै हैं? छै। सही बात जहर खा के मर जेबो तोरा दुआर पर आ सबके सबके फंसा देबो तोरा कथी गए। लगै छौ ए ए जिंदगी ए झंड तऽ कर तू देबो मुँह मारला हक तखन ने गेला रे हैं? बाप हैं, तू मुँह ए हाँ, तऽ ससुर के हाथ में कपार फाड़ि फाड़ देबो। देबो फाड़ तोरा कथी बुझै छी रे बाहरवैया छड़ी में कथी खेलौना बुझ लेलियन घर में घुस के तीनू के भक मच्छर छोड़ा देबो से कह देलियो रे मर्दबा मच्छर छोड़ा जे भी तो तो करे छै रे मर्दबा वही से ने कहै छै जब घर से बाहर निकली तो सोच समझ के निकली कोई काम करे तो सोच समझ के करी आई भेलौ ने आय एहि मौगी अरे संगे हमरा लिस्ट की लगैले पता? प्यार केले मोहब्बत केले एकरा पेट में बच्चा हो गेलै बाका घर में बैठ गेलौ ने आब जे करे के से कर हमहूँ आब एहि घर में रहबा उहो रहता दुनू के जोड़ के खियाई तब पता चल आब राख दू दू टाबो